हेलो गाइस, ई हमर दोस्त छथि संतोष कुमार यादव। हिनकर घर भेलनि फुलपरास, बुझलियै? हमरा घर से शत्रुपट्टी। कतऽ दोस्त? फुलपरास शत्रुपट्टी। फुलपरास शत्रुपट्टी। दोस्त, अखन हमसब छुट्टीमे छी, हमसब भारतीय नौसेनामे रहै छी। ई जे हिनका देखै छियनि से अखन एतऽ बैठल, से हिनकर पेट निकलि गेल छनि। तऽ हम हिनका की कहलियनि जे अहाँ दौड़ू दोस्त, दौड़बै तऽ हमरा कहलथि जे साइकिलसँ चलू। कहली दोस्त साइकिल लऽ कऽ? ई बात कहने रहै। कहलियै ने, साइकिलसँ कहलथि चलै लए। तऽ हम की कहलियै, साइकिलसँ चलबै तऽ पेट कम भऽ जायत दोस्त। साहब सब अखने देखती तऽ हमरा सबके तऽ कहते कि तू सब कोढ़िया छै। सही बात। कोढ़िया छै, साइकिलसँ नहि जो। तऽ हमसब की केलियै गाइस, जे छै से अपन पैदल पैदल एलहुँ। तऽ एलहुँ, फेर गेलहुँ कैंटीन। तैंटीन देखै देख, कुत्ताके चुम्मा लै छै, देखियौ। अले। देखियौ, कुत्ताके चुम्मा लै छै। ओकरो हम देखबै छी। देखियौ, देखियौ, कुत्ता भगलै ने? देखियौ गाइस, भगलै ने? देखियौ। ओकर बाद हमसब कैंटीन चलहुँ तऽ हमरा कहलथि कि हमर कमर बड़ दुखाइए दोस्त। तऽ बैठ हमसब मन्दिर लग देखै छियै गाइस, बैठल छी, जतऽ फौजी सब सबगोटा हमसब मतलब दर्शन करै लए आबै छी हर मंगलके, बुझलियै? हमर गाइसके देखै छियै, डेली देखबै टिक्का करत एते टाके, आ छोट टिक्का देखलियै।